छी बहू के नहिरा, ससुर जी हमार छथिन बहिरा। जाइ छी बहू के नहिरा, ससुर जी हमार छथिन बहिरा। आ ससुर में खेबै भरि पेट भात, आ साली संगे करबै खूबे मजाक। चलू गोई गोई हो, चलू गोई गोई, आ धऽ लिअ हमार दाया हाथ। चलू गोई गोई, चलू गोई गोई। धरलू कोनो हम मेला खेले में छी जे हरा जेबै? एहि रोड दुआरे पर चलि रहल छी, नहि हरेबै, छोड़ू हमर हाथ। एहि दुआरे हाथ कहै छी धऽ ले ला। लोको देखते तऽ चिन्हते से सैं बहु जा रहल है। अच्छा, लोक बुझलियै? माथ में सिंदूर देख के नहीं चिन्हता कि साईं बहु है? अरे, माथा फुटला से नहीं होय है कान। अच्छा। बुझलियै? एक साथ रहल ना सैं बहु, तब लोक बुझल से सैं बहु जा रहल है। हे, हाथ छोड़ू हमर, हमर नहीं आगे बड़ा लोक देखते तऽ कथी कहतै? कहलहुँ, ओतऽ जे जाइ छी तऽ ई नहि हुए से अहाँ बहिन में आ भौजाई में लागि जायब आ हमरा छोड़ि देबै अकेले कहुआ काठी जकाँ। ये नहि बुझलियै? करब। और वैसे हमरा भी देखभाल करबे करब। ससुरारि में साली छिटते है तैयो रहब कौआ काठी जकाँ। हाथ छोड़ू हमर, हमर नहीं आगे बड़ा लोक देखते तऽ कथी कहतै? कहाँ गेलू ये साली जी? जीजाजी। हाँ। दीदी। हाँ, भौजी कहाँ? भौजी? आ भौजी कतऽ चलि गेल? घर में। हे, धरू ना बेग, बेगो ने आब पकड़ल होइया। भौजी। ये भौजी। दीदी एलै। गोर लागै छी भौजी। गोर लागै छी भौजी। कहू। आइए, हम सब आबि के अंगना में खड़ा छी, अहाँ घरे में घुसल चलू। कहाँ घुसल छलियै? काम करै। अखन तऽ भइयो नहीं है कान से घर में रहब एनी टाइम घुसले। केनी काम काज होइ छै तऽ केना केना आबै के भेलै आइ? अहें के ननैद चर्चा केलक आ हम प्लान बनाइए लेलिए। हमरा बड कहलिए मन होइत चलू हैत। घुमाइए दै जाउ, छी अहाँके सबसँ नैहरा। मिलू। अपन बहिन सब, भौजी सब, बाबूजी कतऽ छै? बाबूजी गेलखिन हन आ ओने गाछी तरफ। ये खड़ाए रह देब कि कतौ कहब बैसियो ले आँय? यौ जीजाजी, अने आबू ने तऽ बैसू। दाइये एने आउ ने ये। और कहियो साली जी, और सब बढ़िया छियै ना? हाँ जीजाजी। आँय? सब बढ़िया छै। ये बियाह कहिया करबै ये आँय? बियाह? हाँ। 2-3 साल के बाद करबै ना। जाओ, एक गिलास पानि पहिले नी ना, जाओ। ए हाँ हाँ, आइ जाओ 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 जाओ। लिए, बिंदास भए के बैठो अहाँ। हाँ, जा, जा। तुरंते। अरे बाप रे बाप, चांदी ई तो हमरा बहू बड़ सुंदर रहते। दाइये। हाँ भौजी। केना केना मन पड़ल आबै के ये? मन तऽ एक बड़ मन नहि पड़ै छलै ने, फोन करै छलियै ने आबै छलियै। बहुत दिन से मन करै छलै आबै के, लेकिन की करिए? की करिए अहाँ? टाइम नहि मिलै छलै ना भौजी। हाँ। कहली के मेहमान भूखले छथिन ना इनकर, जाओ ना, कुछ खाइ पिए के व्यवस्था करियो ना। अच्छा, भूखले छथिन। ठीक छै, हम जाइ छी व्यवस्था करै। आ बाबूजी से तऽ हम तंग छी, की कहूँ, कहै छियनि हुनका किछु आ सुनैत रहै छथिन किछु। ओकर सब दिन की बीमारी रहिए गेलै ना। ठीक छै, हम जाइ छी नाश्ता हुनका ठीक तैयारी छै, करै। जल्दी करबै। के माय के माय, घरी हमर घरवाला के हाथ में कते निमन लगतै नै? आँय, ओना कऽ खेतीमे रोपने छी कऽ सजमनि आ से धोछिया सब जे है तोड़ि तोड़ि कऽ बुझाइ है लऽ जाइ है कऽ। आँय, आ हम कहियो कतल पर जाइ छी घूमे आ से देखियौ की कहै छी। अरे बाप रे, ये बाप रे बाप। के चिचियेले? के कौन के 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 गिरले? के गिरले? के गिरले? रे बाप रे। देखियौ आँय, ये बाप रे। केना गिर गेलखिन? रे बाप रे। ठीक से देख के बाप। चले नै छियै, केना गिरलियै? हम अपना मन से थोड़ा चीर लेलियै आँय कि गिरलियै वएह में चिरा गेलै। देखो। खून बहे कन। देखो केना चीर लेलकै, देखै जाओ। बाबूजी, ई जे बेर बेर गिर जाइ छथिन तऽ किया ने लऽ लै छथिन लाठी? की की कहलियै? कहलियनि जे बेर बेर जे गिर जाइ छथिन तऽ किया ने लऽ लै छथिन लाठी? की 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 कहलियै? बाप रे गे दाइ, बाबूजी बेर बेर जे गिर जाइ छथिन तऽ किया ने लऽ लै छथिन लाठी? फट फट, हमरा बुड़बक समझने है क आँय रे, हम तऽ गाछी में बान्हि लेलियै कखनी नहि पाठी। देखो। हाँ। आँय? बाबूजी, भौजी के कहनाम छै किया ने लऽ लेलखिन लाठी? की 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 कहलियै? लाठी। है, हम तऽ उएह बात ने कहे कहै छै तखनी से कि हम गाछी में बान्हि लेलियै हन पाठी। ओ भगवान, लाठी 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 लाठी। आई बेर मालदा में पूरा गुद्दा है, पातर नहीं है आठी। देखो, देखियो देखियो, कहै छै लाठी तै कहै कन मालदा आम में पूरा आठी नहीं है कन, खाली गुद्दे है कन। आई बेर खूब गुद्दा है मालदा में, खूब गुद्दा है। चोभा लगा के खाब न मान, चोभा लगा के। जाओ, जे करे के कर। ये ये दाई। माथा भुका दत, ल चलू घर। चल बाबू, चल अंदर। ल चल। भुका कर रखिन ये सबके बजा बजा के खा जाइ छ तू। कदुआ कदुआ लऽ लू। गेलखिन से नहि। कतऽ कदुआ या कदुआ लऽ ले ले, चल। मिलाबू दाइ। एकटा ई लऽ कऽ बौआइत रहै छ तू। ये सब पुता हुआ क्या, पुता बैठ हुआ बाबू, क्या बैठ। कारनामा है? दाइ, आय, हाँ, मौजी। हाय, एना मुंह पर किया पानी यहाँ उझल दे चाहिए? आय जहाँ पिछुड़ का खैस पड़ली। बाबूजी, पानि कहाँ गिरल छलै? आँय, हिनका तऽ अपना जे छै से करतूसँ गिरै देखियो छथिन। देखियो, अखनो कागज लागल है। देखियो देखियो, पानी पर फिसरली है। आय दाइ, नहि हेतै तऽ भैया के फोन करियौ आ एगो जे छै से सुनै वाला मशीन ओने से लऽ कऽ अयथिन बीकानेर से। भाई, अहाँ सब तऽ अपने में अपने हॉल मॉल हॉल मॉल केने छी। बाबूजी के कान के इलाज किया नहीं करवा दै छी? भौजी, यौ। हम हल्दी के लेप लए के आबै छियै। जाउ, जल्दी लऽ कऽ आउ। बहुते कटि गेल। बढ़िआँ हॉल कऽ कऽ पीस कऽ लऽ कऽ आयब। देखो तऽ कते लागि गेला। देखियौ, बात नहि ने बुझैत रहै छथिन। बाबूजी, बाबूजी। आय। एन्ने एन्ने, हैया हैया, कहलियन हरदम जे पेट खराब रहै छलनि, अब ठीक छनि पेट? नहीं नेमहान, अखनी सजिए है सबटा खेत। देखियौ। ओ भगवान। नहीं बंटवारा केलिए दियाद में। बाप रे बाप, कुछो किछु नहि समझै छथिन बाबूजी। मेहमान जे पूछै छनि जे ठीक भेलनि पेट, तऽ किया ने बोलै छथिन? हाय हाय, हम तऽ वएह बात कहलिए लेमहान के कि सजिए है अखन खेत। देखियौ। बाप रे बाप। देखलियै ना? हमरा बाप रे बुड़बक बाप। समझै छी? मेहमान है, हम एतऽ नहि रहब। किछु नहि एतऽ रहब तऽ हमर माथ खराब भऽ जायत। चलू। जाउ, जाउ घर में जाउ। चलू, हमरा आराम करे ला व्यवस्था करो। लेमहान। बाप रे बाप, बता भऽ जाय बुढ़बा के साथ। लेमहान। सीधा करथिन हाथ आ लगा दै छियनि हरदी, बहुते चोट लागल छनि ने। हाय हाय, हम कथी ला पहिरबै वर्दी कनिया रे? हम पुलिस वाला छियै जे हम वर्दी पहिरबै? आँय? हरदी हरदी, कैसा हरदी लगा दै छै हरदी। कि हम तऽ उएह बात कहलियै कि हम किया पहिरबै वर्दी? आँय? हरदी हो हरदी। कि हम उएह बात कहलियै बाबूजी जे पुलिस वाला हम नहि छियै जे पहिरबै वर्दी। सुनै के आम सुनि लै छथिन इमली, माथा हमरा सबके खा गेल, किछु नहि सुनै छथिन वाह। देखियौ, आँय, पिने किया गेलै बात पर? यै, देखियौ ने घड़ी कते सुंदर, अहाँके हाथ में बड नीक लगतै। ये कहाँ से आनलिए ये? ई हाँ? तखने भौजी से मिललिए है ना, ओकरे हाथ में से चुप चाप निकालि लेलिए। अरे तोरी हाँ। के, लेकिन बड़ सुंदर है। ई तऽ अहाँके हाथ में नीक लगतै, ओकरा हाथ में नहि नीक लगै छै। चोरा के राखू ई। अपना गाँव जेबै ना तो पहिरबै, या तो नहि पहिरबै, नहीं तऽ धरा जेबै। धरा जेबै साहब। ये हाँ। अहूँ के हम एगो चीज देखबै वाला छी। कथी? ई देखियौ। हाँ। देखै छी औंठी? हाँ। बाप रे बाप, प्योर चांदी है ये। आ देखो तो कते नीक लगैया। अहाँ के हाथ में पहनबै ना अहाँ हाथ में, हाँ, तो बड़ सुंदर लगते अहाँ के हाथ में जब बात है का। लेकिन कतऽ से आनलियै? ई तो अहे बहिन के हाथ में से हम घींच लेलिए ना। हमरा बहिन के हाथ में से? हाँ। ओ बड़ साथी निकलली। लेकिन जब बात है, अतः नहीं पेरहब। नहीं नहीं नहीं। हाँ। नहीं पर चल, चुरा के राखो सबटा सामान, चुरा के राखो। आहे। हाँ। एतबे ना, हाँ, अहाँ के बाबू के हाँ, पेटी में पैसा बड है का? नहीं। किया तो ए बता छी, अहाँ के बाबू के पेटी में पैसा है कौन? हाँ। आ पेटी के तोड़ दे के ताला, बुझलिए, आ पूरा रुपया के निकाल ले के गन। नहीं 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 नहीं, ताला तोड़े वाला काम नहीं करू, नहीं तो बेकार में सुन लेते ना। बाबू सुन बहीर लेते है। तो धरा जाब दोनों कोई। अहाँ के बाबूजी बहीर है, बहीर, सुनेबे नहीं करते। केतनो हथौड़ा मारबे तऽ एको बेर चोट के आवाजे नहीं सुनते। से तो सही। देखियौ कते आराम करथिन। चलू ने नाश्ता कऽ लै। हाँ हाँ, चल। चलू मेहमान। चल चल। नाश्ता कऽ लिअ तब आराम करम। हाँ, चलो भौजी, आबै छी। चलू। चलू। आउ जल्दी, हमे लगबै छी खाना। सुनू ना। बचि गेलू, बचि गेलू। सएह तऽ। आइ तऽ धराइए जैतियै। छोटे को पकड़ा जेती। बाप रे बाप। एतला तऽ बचि गेलियै, ताला जे तोड़बै तऽ की होतै? बाबूजी सुनी तऽ नहि हमरो था है, एते चिचियाइ छी तैयो नहि सुनैत रहै है, लेकिन कोइ जे सुनि लेतै तब? कोइ नहि सुनतै, कोइ नहि सुनतै। हम छियै सातिर चोर। आँय। सात चोर मरल हेतै तब एगो चोर हम पैदा भेलियै। आ हमरो तै दुआरे। सिखा देली। चलू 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 चलू। चलू। आओ। देखियौ, साली जी तऽ पहिले गुबुर गुबुर खा रहल है, अब की खायत? बैठू जीजाजी, जाइ छै आराम करै ले। हाँ हाँ। खेबै ना। एको बार पूछबो केलू? लिअ, खाउ। जा, ई की देलियै भौजी? अरे सासुर में हम एलियै तऽ सोचलियै दालि भात तरकारी तरुआ पापड़ चलते, आ ई सोहारी आ भिंडी के भुजिया देलू। मेहमान, ई तऽ नाश्ता भेलै ने, आ थोड़े देर में बनतै दालि भात तरुआ तरकारी सब बनतै तऽ खेथिन। हाँ। देखो, ई फुच्ची गिलास में की अहाँ हमरा पानि देली? आँय? अरे लोटा में लाओ, भरि छाक पानिओ पीबै हम। हमरा आदत लागल है, लागल है कि नहीं? हाँ भौजी, लागल है। गाँवो में हम भरि छाक पानि पीलू तभी हमरा कोनो हम की बुझल। कहियन, बहिरा जे ससुर छनि ओ आइ 3 दिन से कतऽ अहाँके लोटा हरा देलकै कि कतऽ रखने छथिन, पूछैत पूछैत रहलियन, बजबे नहि करै छथिन। की बात कहलियै? कहलहुँ, 3 दिन से आइ लोटा के कतऽ हरेलखिन कि रखने छथिन कतौ, से बजबे नहि करै छथिन, बहिर बता जे ससुर छथिन। कोना ने बाजतै? देखियौ, हम एके मिनट में हम सुना दै छी। हाँ, तऽ पुछलियै? से देखैत रहियौ। पुछियौ। बाबूजी, बाबूजी। हाँ, सुनि गेल। यौ बाबूजी। जीजा, कथी कहै छह? आय। बाबूजी, कहलियनि भौजी पूछै छनि से हरलखिन कतऽ लोटा? की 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 कहलियै? ये पूछे तऽ अहें अपने से। से भौजी पूछै छनि कतऽ हरेलकै लोटा, कतऽ हरेलकै लोटा? हाँ, तऽ चिचिया के पूछे तऽ सुनबे नहीं करे है क्या? हमरा से सुनतै? अहाँ लग में छी। पूछ पूछ तऽ कतऽ लोटा रखलकै। बाबू, कहाँ छै लोटा, लोटा? आय। लोटा कहाँ छै, लोटा? कस के कही न कान में, लोटा कहाँ छै, लोटा? कहाँ भेलै हन एखन तक पोता? देखियौ, हे भगवान। पुतहुआ के कतऽ इलाज बारी करेलियै, मन में ललसा लगले जे एगो पोता हमरा अंगना में खेली, आ से एखन तक पोता नहीं भेल। देख लेलियै? आँय। सब बात के लिए पोति हैं? देलकै। चुप रहो। एते मेहनत केला के बादो। नमा। अहाँ कहै छलियै जब हमर बात सुनि जेतै। हँ, सुनलक। की कहली? पोता होते तऽ यहाँ के कहबै नहीं? है। हम ओने आदमी छियो, ओने आदमी छी। पोता नहि कहलियनि, पोता नहि। लोटा। भौजी। लोटा। भौजी पूछै छनि कतऽ हरलखिन लोटा। लोटा। लोटा, लोटा। रे, हमहूँ तऽ उएह कहि रहल छियै जे एखन तक नहि भेलै पोता। बाबा देखी। की बहिर बता सब मुँह लगाबै छी? खाउ। खाउ। मेहमान। खाउ, खाउ। चुपचाप अहाँ गिलास में खाओ। पानी पियो, लोटा में पानी पियो। देखियौ ने। दोछिया के। अहाँ सब तऽ एके दिन मे छै अक्षय छियै मेहमान, लेकिन हम सब, हम तऽ राति दिन जे छै से झेलै छी। बियाह के कते दिन केना भऽ रहै गेल छी? आ जेना पोता रहै हमरा छी से तऽ भीतर रहबे नहि करै आयल। छी। कहै छै आम तऽ सुनै छै कटहर, देख। बाबूजी, रोटी लेथिन, रोटी। रोटी, रोटी लेथिन, रोटी। हाँ, भिनसरे खा लेलियै गोटी, खलिया पेट वाला। सुनलखिन आब? हाँ। आँय? ए, चुप। खाउ। खाओ। भऽ गेलनि तऽ उठि जाउ। भिनसरे खा लेलियै। रोटी आनि कऽ दै छियै। दबाइ, दबाइ अखनी हाइ कऽ खाइ छै सुबह के खाली पेट में गोटी। कन्ना रहै एहि घर के आदमी सब ये? जान गेलिए। हाँ? इलाजो नहीं करावे है। खाली रुपैआ के थकिया थकिया के राखे में होइ है कल आ इलाज कान के करा देतै से नहि हेतै। नमन। हाँ बाबूजी। ठीक है ना माय? ठीक छै हमर माय। आय। ठीक छै माय। हाय, अहाँके पूछै छी ठीक छै माय, तऽ अहाँ कहै छै ठीक है गाय। हाय। सुनलियै? क्या नहि कहलियनि बाबूजी? कथी कहलियै? ठीक छै माय। ठीक ठीक। कुछो ने, एकदम जैसे बहिर भऽ गेलखिन, बहिरा किछु नहि बुझत, समझलियै? कोनो कर्म के नहि है, कोनो कर्म के नहि। है, खाओ, आ नहीं खाए पड़ते खाना। चलो जल्दी, की हम माँ? पागल हो जावे के दिन में। नहि तऽ दाइ अहीँ पुछियौ जे नहि तऽ दूरा पर चलि जेतै तऽ भात घरसँ बना लेबै तऽ पूछो जे भात खैथिन दोबारा तऽ चाउर मेरेबै फेर हुनको लए पुछियौ। भौजी पागल बना देते हमरा ई। पागल बनाइए दै छै, एके दिनमे अहाँ पागल होइ छी आ हमरा तऽ 30 दिनके ई जे छै से सुनऽ पड़ै छै। पुछियौ, अहाँके भाय नहि बुझैए ओना तऽ कहै बाबू छियै। बाबू, ओ बाबू। आय। दोपहर में खेबहा भात? की कहले? दोपहर में खेबहा भात? की कहले गई? कहै छ दोपहर में भात खेबा भात। हाय, जखने हम झाड़ा फिर के एलियै हम तखने धोलियै हाथ। दाइ के दाइ। ओ चिकनी देखलियै? मट्टी से केहन हमरा किस्मत में हम ससुर व्यथा गेल से नहि जाय। हमरा कुछो नहीं। हर बात के लेप पोत के एकदम इकट्ठा कऽ अखने दियै। की हाथ धोबै? हाथ तखने धोलियै। हाथ ये बुच्ची, ये औंठी कतऽ के देलियै? ये हाथ तऽ सुना सुना लागि रहल यऽ। देखियौ, तते जिद केलखिन तब हिनकर भैया जे आयल रहे पिछला बार तब चानी के औंठी गढ़ेलखिन। ओना देखियौ आँय? जे कथी तोरा भेलो? हाय हाय। हाँ हाँ हाँ। जा। कथी भेलो तोरा? जा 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 जा। अब तक कथी है? कतऽ हरलियै ये? अब तक कतऽ से औंठी है तो? हाथ में लगा ले चली औंठी, हमरा औंठी कते शौक से बनाल चली, चांदी के औंठी। राति तऽ रहबे करे हाथ में। साँझ हुआ के चले दिन वक्त रह कुन तो छेबे करल चले घर में। दूर खोजैत रहू, हमरा अपने कते लेट भऽ रहल यऽ। ताक देना। देखै छी। की भेलौ गे दाइ? की भेलौ? औंठी हरा गेलो, औंठी हाथ के चांदी के। जा, मौसी मर गेलौ। देखिया बेचारी मौसी केना मर गेलौ। तोर गए हमर साली चलू। की भेलो काका? औंठी, औंठी चांदी के। एना नहि कानथिन। हाँ गे, तोरा माय से बड़ छलौ आ तोर माय मझली छलौ। कहलियन जे छोटकी दाई के औंठी हरा गेलै, औंठी औंरी के। हम जाइ छियै, हम एकरा मौसी लग जेबै हम। कहलै बहिर बता ला कुर्ता ला। बोल देलियै यौ। औंठी, औंठी, औंठी। की भेलै बाबूजी के? की भेलै? औंठी, औंठी, औंठी चांदी के औंठी। हाय हाय, कहाँ भेल हम डिठौरी के? डिठौरी रहिते तऽ फूलल रहिते ओंगरी। देख लेलियै ना? ये ई बहिर बता कुछो नहि सुनथिन। जाइ छी हम अपने खाना बनबै ला, लेट कते टाइम आँय घरे की भेलै? बाप रे, आब हम कोन उपाय करबै? यही सब धीरे धीरे पता चलल जाए कौन। हमरा बहुत डर। ओरिया के रहब, बुझ गेलियै? बाबूजी, कहलियन जे देखलखिन हन हमर घड़ी। की कहलियै? वाह, कहलियन जे देखलखिन हन हमर घड़ी। हाँ ठीके रहतै, बड़ी बनाइए लिअ रे। बड़ी भात हमरा बड़ पसंद, बुझलियै? गे गे मैं। कनि हे नमहर नमहर बड़ी बनाब, नमहर नमहर। हाँ, चहटगर के बना देब, सब आबि के खा लेब। ओहिमे मंगरैल जमाइन आ ओहिके बाद जे है प्याज मिरचाइ दऽ देबै। घड़ी से नहीं जान हमरा। यही जल्दी सन हाथ धोलू आ चलू एतऽ से निकालू, नहीं तऽ पता चलि जेतै। जा, थारी सब देखियौ छोड़ि देलकै सभे। कनिया उठाओ ई थारी सब। कतौ नहि उठाओ। मिललै, हम की करम से नहि जान। बिछान आर पर घर आर में सौंसे खोजलियै। की हम थारी उठायब? भौजी। ये दीदी, हाँ खोजू ना हमर औंठी। गे दैया, हम तोर औंठी कहाँ देखलियौ हुआ? जखन चल तखन से देखबे नहीं केलियौ तो कतऽ खोजिम तोर औंठी? हाथे में लगा ले चलिए हम औंठी। तू खोज, हम जाइ छियौ। हाँ जीजा, औंठी खोज दे ना। है, अहाँ सबके लपौड़ी में पड़ब तऽ हम तऽ हमरो माथा पागल भऽ जायत। औंठी, औंठी हरा सा बजाइ छा जीजा जी। बड़की दाइ, एने आउ कहै छी, एने आउ। कहलहुँ की दाइ? कथी? जे हमर घड़ी देखलियै हन? किया तऽ देखियौ, सुतल रहै छियै तऽ उएह घड़िएके टाइम देख कऽ उठै छियै जे कखन खाना पीना बनेबै। हाँ भौजी, बुझलियै अहाँके बात, लेकिन हम कहाँ देखलियै अहाँके घड़ी? हे दाइ, अहाँके जे छै से हम चोरनी नहि बनायब। अगर देखलियै हन तऽ हमरा दऽ दिअ। है। देखियौ। है, एहन बात की बाजि रहल छी भौजी? हम सब की जाने गेलहुँ अहाँके घड़ी कतऽ भेल। जा। हाँ जीजा जी। चलू ना जल्दी। हमर सब मान ले धुनाओ ना तऽ। हाँ जीजा जी, देख रहा तो कहा ना, बहुते शौक से चांदी। चांदी के औटी बना ले चल ना तो हमरा काम हो मेहमान कहीं जेबे घरे कहलक की अब तो अहाँ लऽ जाइ छी की करबै दाइये हमरा तऽ किछु नहि फुराय दैया की भेल की कहै छी कहै छी से बाहर अपना सब जेबै ना तऽ भौजी और चेक करते बैग और के से सामान के कतौ नीक जकाँ राखू ना कहलहुँ की रुकि जाउ, रुकि जाउ। कहलहुँ हमरा दऽ दिअ हम अपना जेबमे राखै छी बुझि गेलियै नहीं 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 तऽ ककरो शक्को नहि हेतै हमरा पर नहीं। एक चेक करतै चेक करा देबै सुनू अहाँके जेबीमे रखबै नहि तऽ ओ जेबी ऊँच लगतै तऽ अहाँके छुओ के पता चलि जेतै अहाँ लाउ हम राखि लै छी एकरा चोरा कऽ सही बात कहै छी जल्दी ओरिया के राखू ये गिरै नहि ओरिया के राखू नहीं गिरतै रास्ता पेरा में गिरै नहि नहीं गिरतै हाँ राखू राखू रखलू ना ठीक से ठीक जकाँ राखि लेलियै वाह वाह ये दाय आँय अगर अहाँके जे छै से घड़ी लैए के रहए औंठी तऽ मांगि कऽ लेतियै रहए खुशी खुशी से हम दैत रहए औंठी भौजी, हम के रहै छै से लोक ननैद के दै छै आँय ई कोन किरदानी केलिए चोरनी वाला आ ई चोरवा वाला जे छै से दुनू प्राणी जे छै से मिल कऽ आ तब जे छै से चोरी के धंधा करऽ लगल हम कहाँ चोरलियै औंठी कोन ओहो नहिरा में आँय भौजाई के सामान चोरेतै और बहिन के छी केहन छी अहाँ सब कोन कोन घर या कोन औंठी दा कहै से छी बा? कोन घड़ी हाँ? आँय देखा दो घड़ी हम तो देखने तो नहीं छी घड़ी के नहीं औंठी देखने के छी। नहीं ये दाई चुपचाप जे छै से निकाल के टेबुल पर रख दियो नहीं तो हाथ कर लाओ नहीं तो कल बेइज्जती है कतऽ से निकाल के हाँ दियौ? दीदी ले ले छियै तऽ दे दियौ हम नहीं लेने छी तोरा के औंठी अच्छा नहीं लेने छियै नहीं लेने छी भौजी भौजी नहीं लेने छी हम है। वएह तऽ हम देखै छलहुँ देखियौ ई कोन किरदानी अहाँ जे छै से केलियै आँय बहिन के छोट बहिन छलै आओर कतऽ से देबै तऽ देखियौ तऽ ये हमर औटी चोरा ले चल ये दाइ अहाँ कहितियै रहए तऽ जे अहाँके गल्लाके हार होय पैरके पायल होय मंगटिक्का होय या मंगलसूत्र कुछो हम खुशी खुशी देब आ लेकिन ई की करि रहल छी अहाँ कोन किरदानी कयलहुँ केहन जे छै से इएह धंधा करै छी आँय नैहरा से ससुरा तक जे छै से चोरनी बनै छी आ चोरीके धंधा करऽ लगलहुँ हन लोक नीक करऽ सुनत तऽ थूके फेकत ए सब सामान गलती भऽ गेलै भौजी माफ कर दिअ हाँ हम तऽ माफ कर देम तऽ ई नैहरा छलहुँ भोजाइ छलहुँ तऽ माफ कऽ देम एनाही जे दोसरके अथी करबै तऽ तो पंचायती भेटै रोज जुर्माना लेत तऽ नीक लागत है कथी के चोरी कथी के चोरी है कथी के चोरी कथी के चोरी चोरेलियै ने बड़का हम सब ये चोर। दाग हमरा हाथ में हम सब घड़ी। चोर ये से अहाँ सबके घर में हम चोरी आये करै जीजाजी उल्टा कोन धन संपत्ति चोरा लेलु अहाँ सबके चोर है, बनै एतऽ छै नहि से रहू। चोर सब भाई एतऽ तऽ व्यक्ति पर व्यक्ति भऽ रहल है जाथिन ने एतऽ के नहि हिनका रहू। रोकने छै नहि रहब चलू ये जाओ, जीजाजी उल्टा चोरी करे उल्टा सीना जोरी आय बड़का धन संपत्ति चोरा के हम लऽ जाइ छी लिअ ने बैग चेक करब हाँ चलू तो ये बेरिए धैया निकालिए चलू आये जाऊ, नहीं रहे कहीं एतऽ जाओ निकल हेलो। आबै छथिन माय हमरा जाय दिअ। गंगा नहा के अयथिन तब हम सब बात कहबनि चलू है चलू ये चल देखियौ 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 है बाबूजी आइ इहे पर आबि के खड़ा हो गेलै देखे ना चलो भैया देख के हम चलो भैया मुंह पर छलखिन तेरे गिर गेलखिन आँय हमरो चोट लागि जाय आइ बैग लऽ कऽ कहाँ जाइ छियै जा रहल छी गाँव गाँव हे तऽ जाथिन ने कहाँ डूबि गेलै नाव बाप रे बाप कहाँ माथा डूबि गेलै बुका नाव? चलियो चलियो लेमन ए कहाँ डूबि गेलै नाव यौ नाव डूबि गेलै हमरा कहबो नहि केलकै आँय, बाबूजी कतौ ने नाव आ डूबले हन जा दथिन बेटी जमा के हिनकर बेटी जमा कलकन हन चोरी कथी कहलियै हिनकर बेटी जमा कलकन चोरी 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 कलकिन चोरी हाय हाय तऽ किया आनि देलियै खेला अहाँ चरौरी ए आँय, चरौरी किया नहि अहाँ खेला देलियै रे दालि भात तरकारी पर चरौरी पड़ै है बहिर बता आ नहि देलियै ताहि दुआरे बुझाइ भागि गेलै सुने है हाय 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 अपने बुझे समझे अबे ने करै यहाँ का आँय तेना नमहन भागि गेलै चरौरी आनि देलकै तऽ देखियौ सस्कराब बाबू एहनो बात होइ है आँय मेहमान के चरौरी नहीं देबै तऽ भागे ने जेतै।